बाँस से काम तहूँ तऽ उगते आ जाइ छी। ए, जल्दी जल्दी काम कर ले, तोरा ई कथी करै छी? ए ए ए, अहाँ तू जे रुमाल बने छी, अथी मेल छी? घर में काम ए, नहीं है यहाँ। मिस्त्री छी। एक आदमी एगो लाइक कए देबै हमर वीडियो के। यौ रोहित, ओते जोर से ये बेलचा मारे छी, ईंटा के ये एक तह चमड़ी छोड़ा देली रे। देखतौ छोड़ी तऽ उड़ी बीड़ी लगा देतौ। हे। ते नटिन छै ने छोड़ी। देखते तू की करते? हाँ से काम कर न रे। ओते भीड़ कर काम करे छियै आँय? एको करते ओकरा दया लगे जे शुरू शुरू जाय जग स्टार्ट कर लगे, नहीं लड़ू देलकै, नहीं कुछो देलकै। पूजा पाठ में देलकौ न पैसा? की देलकै? 10 टका देलकै, ओहिसँ की हेतै? महा लेकिन कंजर में कोन न कोन कंजर। तोरे मुँह देख के लियो काम कर, हम काम करे ला छलियै। कर की करबी, कतौ कामे सन मन नहि जे काम बेलचा बेलचा छियै तकरा काम से देखी देखी तऽ ओकरा आइ तऽ हम बेलचा के देबै तोड़ि फोड़ि। कनि ओहिमे पानि के छीटा दे ने, मलगर बना न। मलगर की देबही ओकरा लग? काल्हि तऽ नहि हम काम करबै। काम ठोस करबी न तऽ कतौ रोजगार भेटतै। हाँ, तू खबरा ना कर। जे नहि गे, एके तू चूड़ा फटकै छी, आब उ छोड़ी कतऽ गेल छौ गे? गेलै ओना माथा धिया पुता जाइ गेलै। धिया पुता धिया पुता वएह काम नहि सिखेबी तऽ अखनी से तऽ ससुरा जेतौ तऽ कोन काम करतौ, से बात बुझै छी पहिने। अपना बूढ़ भए गेलियै, अखनी तली अपने खटबी एते तब तऽ जा ठाढ़मे जाके घूर लऽ जाके बैठ रहबी, से नहि छौ? हँ, फटकऽ पड़तै ने। आ गेल छौ छोड़ी कतऽ? फुलचोभी छियै गे? मेजबान एतै ओना तऽ की करै, धिया पुता केना खेतै? ओहो ने अपनो ओकरो जे साथ लगेने रहबी, एकटा सूप और आनि देती, फटकैतियै तऽ, से नहि करै छियै, अपना भिड़ल रहै छी। धिया पुता नहि करतै तऽ सिखतै कहिया? एगे फुलचोभी छियै गे? हाँ, कथी भेला? या या तनी या तऽ। की भेलौ? अपना जवान छी तऽ एते कपड़ा लगेने छी। हाँ, जा। आ माय बूढ़ छै, एक रति चूड़ा तोड़ा फटकि देबही, मर मेहमान हेतै तऽ तोरा बुते नहि होइ छौ कए। तऽ चूड़ा हमरा फटकले नहि छै तऽ। तऽ सिखबही कहिया? रह ने कि तोहूँ कते उड़े बिहा मुँह कानमे पड़ै छै। की कहै छै जे तू सिखबही कहिया? बियाह शादी जे तोहर कए तो तोहर साउस जे ओतऽ डाँटतौ तब केना करबही? आँय, माय लए नहि सिखबही, नैहरामे नहि सिखबही तऽ ससुरामे जाके सिखबही, से पहिने कह तऽ। ई जाबो काम हमरा नहि कोनो करल छै, करे नहि हमरा मने नीके नहि लगै छै करल। धूलो कते ओकर गुंडा तुंडा की की ए बड़ तोरा गुंडा पड़ै छौ, आ ससुरामे जेबही तऽ ओहिना गुंडा पड़तौ, से चाउर कुटा के खेतौ से। कीन के लाबबै? कीन के लाबै छी बासमती चाउर। अथी सुन, कहै छौ। कथी? हम जे छौ बाजार, बुझली? आ मायके तऽ छुट्टिए नहि छौ, ओना मिस्त्री सब काम करै छौ, बुझली ने? हाँ। ओहिठिना नहि देखबी, नहि रहबी अपनासँ तऽ हम जाबत तली रहियै ताबत तली तऽ काम करै छलै ओसब। हमरा छोड़ दे, तू जो ना मिस्त्री से, ओकरा हम पैसा लगै छै। रामचंद्र के बेटी केहन छै पूरा हाँ, सब जानै छै। पैसा न लगै छै गे? खोबै सक हम पैसा न लगै छै। पैसा लगै हम छोड़बै के हमरा? तऽ ताहि दुआरे ओहिठिना अपना से रहबी, काम करेबी, किया तऽ चारिटा पाँचटा लेबरे छै, दुईटा तीनटा मिस्त्री, एकटा हेड मिस्त्री जो रामखेलन जे छौ। हां। उ खाली, हाँ, उ खाली बात बनेतौ। एकदम टटयाल छै उ। टटयाल कुछो जे करबी कि लोग नहि भेटै छै, मिस्त्रियो नहि भेटै छै, कने भाँजे भाँजे से एकदम काम चोर छै। प्यारे से कने काम कराबी, बेसी खिस्सा। ओकर टॉयलेट बनबै ला देखै छै लोग बनाल के टॉयलेट के मुँहे ऊपर माथा क्या देने रहे? हां, ओकरा लुइर छै, ओकरा लाइब्रेरी घर के मुँह न बना माथा कर दो। से अपना से हम बाजार जाइ बुझली। हाँ। आ पैसा वैसा मांगतो तऽ साँझ में दए दिहे, आ कहियो पापा एतै तबे जाके बात हेतै। ठीके छै, हेतै, जो हमहूँ जाइ छी, देखै छियै। ए तोरो के नीक से पकड़ ने, फली ओहिना फली पकड़ा राख नीक से। तऽ जय पटारे लाबै बन्द छियै नहि ए, लगै छौ? आ राखि दै छी जय पटारे, एकोटा मसाला नीचा नहि खसत दियौ बोर्डसँ। ओकर तेहन छै ने, तहिना बनल छनल रहै छै हर बगल, देखै छी सिंगार पेटार, आ तहिना भीतर छै ओकर, जेहन देखैमे छै बोली नहि छै ओहन। सिंगार पेटार पर थोड़ी जाइ छै, अखन जे 10 20 टका खर्चा करतै तऽ मन तऽ लगतै काम करे। लेबर मजदूर के चारिटा परागे, चारिटा राजे निवास लाबि कऽ देलक, खेलक पीलक, धए कऽ एकदम तोड़ना मसाना पानि दे पानि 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 पानि। ई तऽ बेलता ढकबै नहि छै एहिमे। ओते नहि ठेलही ने बेलचा के, बाँस से काम तहूँ तऽ उगते आ जाइ छी। ए, जल्दी जल्दी काम कर ले, तोरा ई कथी करै छी? ए, अहाँ तू जे रुमाल बने छी, अथी मेल छी मेजबानी? काम करबे ई ना। रुमाल बने छै, स्टाइल झाड़े छी, एना हिसाब दन से तीन टा लेबर मिस्त्री का, तू कथी करै छी? ये नहि तू लोटा लोटा पानि दै छी? काम करबे ना छी, कहियो घर ई द्वार तऽ बनेना ई छी। सब कते छिटा छी, पैसा लगे छै, फकट मेल छी, फकट मेल छै। आदमी हेतै एना? ए, एते के मनुष्य बजले है। काम कर ने, उ सब काम कर छै। काम करे वाला करे छै कि हमहूँ बैठल छियै? बैठल छियै। एते काम के लिए एते साइड चलेलियै, लेकिन एहन नथिन आदमी नहि देखलियै। ई कते ई सीमेंट बम गिट्टी बम मारि के पैसा लगल छै ना लगल छै? अरे नया बोर्ड रहे मसाला मिलबै में कुछ खसिए पड़लै एते काहे किच आ किच कतऽ केला कौदा से एते छिटै छै पैसा लगल नहि छै फ्री में कहियो छै घर बनेने छलियै घर नहि बनेने छै तऽ फर्स्टे बनबै छियै तू बात नहि कर ओकरा छोड़ दे हे उठा ले चार किच किच अहाँ काम करू ने उठना जल्दी अरे बुआ पानि मारियो ओहिमे काम चोर सब ना तऽ ई सब सारा काम करतै सब नहि रहबै काम नहि करतै कतऽ छिटना छै से राति छिटी हमरा आरके साइड पर जाइ छियै ने तऽ घर पति नहियो रहै छै तऽ काम ईमानदारी से करै छियै राम देखै छी देखै छी देखै छी केनी मतलब ठाड़ा छै गप नहि छै पराग नहि छै गुटका नहि छै दुनिया में पराग सब गुटका के और ठीका हम लेने छी पराग गुटका के दुनिया में सब मिस्त्री बैठले लेकिन राम खेलान के साइड कहियो नहि बंद भेलै सब दिन चलते रहि गेलै चलते रहि गेलै ए क्या छी रोज लै छी अहाँ? कहाँ लै छियै एखनी 600 रुपया रोज लै छियै छह तऽ टका कनिए भेलै कनिए बेसी भेलै भए छह गेलै। टका तीन टाइम लेबर मिस्त्री आबै छै 300 टकामे ए, पहिले कते टकामे होइ छलै चाउर एक एक किलो चाउरके दाम कते 15 टका 20 टका अखनी 50 टका लै जल्दी भरिसक हम एगो 4 दिना एहि साइड पर नहि टिकऽ देबही तोरा एना करके आबै छौ तोहर बुढ़वा लेकिन बड़ी स्थिर से गप करै छौ तोरा बाबू नहि बुझै छै ने बाबू नहि बुझै छौ बुझैत बुझैत तते बुझक्कड़ भए गेल छी जे बाते छोड़ि दही एमबीबीएस करने छै कहू नहि लगा चल चल काम कर सब लोहा गिट्टी सब तऽ बोरा भी कते गिट्टी सब ना लेबर मिस्त्री से कोन तरीका से गप कयल जाइ छै कमती में ए बोलै तहु के नहि चाही, पानि देखते छी गील कर दे ना गील फकट के सामान छै ने गील कर दे ना देखै छी घर पर गेल तऽ गमै छी हम बड़ काम करै छी कते काम करै छी जे हँ देखिए साथे गिट्टी ई सब गिट्टी उठा के दियो हमको जल्दी रे रोही देखना रे एहन किचकिचिया तोरा कहै छलियौ हम जे ओकरामे नहि नहि काम- जेबू नहि काम जेहने बाप तेहने बेटी ना बाप ए ओकर की बजै छियै हां जेने बाप छै ने बेटी अहाँ से नहि कहै छी हमरा ठेकेदार हमरा कहै कहै छै छै नहि कोनो बात हम खेत लेबै काम कर से कर दलू ए तोरा जन्म नहि आयल छौ जान मने कभी नहि छी ठेकेदारी में नहि ठीके कहै छै जौन मतलब हमे लाभ छियै ने ओहि सब के तऽ हमरे ने कहत एते किच किच लेकिन नहि ठीक होइ छै इसे ना गिट्टी को पीस के दियो ना हमको दै छियै यहाँ हटबै बोरा पर से तब ने देबै जाओ ना, घर में काम नहीं है यहाँ। मिस्त्री छी की कथी छै डार में अथी बान्हले छै जे कोठ लगा लेने छै अथी करै काम छै। चालू हेतै मिस्त्री छी मिस्त्री जकाँ रहबे करू काम के कोनो सिस्टम हेतै तब ने सब गोरा करता मिस्त्री के देहमे कथी लिखल रहै छै मानऽ कनिया थोड़े पड़तै नहि रहै छै दीदी छुबै छै कना उ सब केहन के ताकत है ए उ सब मिला के बता दै छै सब बात नहीं बुझ लेबै जाओ यहाँ काम करू कोना जा बुढ़वा के पठा के बुढ़वा के दैया बाप रे बाप जैसे यार किच किच करबै तऽ लो पैसा लो नहीं करबै तऽ दे काम करबे न करले पैसा कतऽ से देबो हां काम कर ले पहले पैसा लेबी बंद कर काम छोड़ देने ले पैसा मसला लो। तोर सामान धुले हमरा सबके चल छै ओते माथा पर के काम नहीं करै छियै तो जो नहीं करबी तू जो हम दोसर मिस्त्री से करा लेबै जो रे छोड़ दे दोसर मिस्त्री के फोकट में आबै छ रे छोड़ दे पैसा हम दे देबो चल ए काम करने छै छोड़बे के मसाला लगल छै चल छोड़ न तू काम रह जेतौ तोरा संजन लोग नहि छै छै तो की कर तू ठीक है जे बड़ बड़ एते नहि बजनाइ ठीक है जैसे मरा से मुंह नहीं लगाबै छै बुझलियै ना तखन ठीक वाला बात नहीं नहीं कर मारा से मुंह नहि लगबै छी आ चपर चपर मने चलै छौ मुंह नहि लगबै छी एते मुंह छूटल रहै कोट पैंट ए, लगा गाम के के साइड बेटी पे छी, गेल। कथी छी? जेना केहन बड़का लाट साहब के बेटी रह ए चल न रे ए ए सुन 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 सुनो सुनो अब सुनो ई कथी? सल्ला मसाला से छोड़ के पैसा ला ना पैसा ए पहले काम करू तहन पैसा लेबी सल्ला मसाला के जल्दी अथी काम कर। ये, से निकल। काम यहाँ मुंह पे छै काम यहाँ मुंह पर प्यार से काम करी यहाँ दै त कथी तोरा हर मजल छौ काम कर दियौ जे हरवा लगै छौ तोरा नहीं कर दियौ तो जाओ ना कोट टूटि गेलै कोट टूटि गेलै मसला मिलै छै काम मकान बनबै छै कोन टूटबे करै छै ना से दया रान दे तोरा की अहाँ गाम कुछ कहलू ले, ले, एकरा ले, कहै छी देखै नहि छी के उ के खड़ा उ उ रहै छै त हम लोग के पेट चलै छै उ नहि रहतै त हम लोग कतऽ खेबै ले ई काम काम कर नहि बुआ करता अहाँ टा करबै काम ई सब नहि ठेकेदार छै करतै। उ देखै नहि गेल साइड पर आइ तकरे तू पूछै छी काम करै छै तोरा के बड मुंह लगबै छै कनि तू आब पापा के साँझ हँ को दो तब देखा दै नौकरी से तू नहीं आ देखी काम होइ छै कि नहि होइ छै बुझली ना आ तू अभी ना एते मुंह चलेबही तऽ नहि हेतौ काम कथी ले नहि हेतै काम जे से जते किच किच कर छै ओकर जते काम ठीका तते मे कम रहै होइ छै तते काम चुपचाप करू तकर बाद हमरा मुंह नहि लगाबू तब- अहाँके तब- तुरंत टाइम टाइम खैनी चाही सिगरेट चाही बीड़ी चाही सब चीज एके बेर चाही हँ, तब हर चारि चीज गो चाही। ठेकेदार भागि गेलै घर छोड़ि के की भागि गेलै भागि गेलै तोरे भागि मुंह गेलै। चलतौ ओकर बाद करै छै बनाइ छै बाप रे बाप आब दे साँझ में तोरा देखा दै छौ बैसल जे आबऽ दे, आबऽ दे, काम बुढ़वा कर छै, जल्दी, तब हमरा आबि चंगना से एकटा बैठल रहबी तऽ ठीक वाला बात नहि हेतौ कने मेकअप लगा लिह ई रे रो रे वाह काम तऽ बहुत जगह केले लेकिन एहन मुँह छूटल छै कतौ रे तू ही जे कहली जे छोड़ि दे तऽ हम तऽ देबो करते नहि से तऽ हम तोहर देखलियौ मूड चलि गेल रहौ तोरा तऽ हमरा डर होइ छै तू तऽ कहे केहन केहन साइड पर तू मानबे ने करै छी रो कोर तोर रहै चना के बेलता लगा कोर टूटलै ने ले। काज के कोर तोड़ के पैसा लए लै छी। ठीके छै ने बाप ओकर ठीके छै रे। ई कनि नहि बुझै छै, लेबर मजदूर के नहि गिनै छै। तार या तोड़ के फेकै छी रे। तू बुझै छी ने केहन घर पटी छै रे? हैं, रामचंद्रा के बेटी छियै। बिछोटा गोलिया के दही भाजी वहाँ से दही केहन छै ये छबे केल छै। ई तऽ जाहि गाममे जेतै ने बाप रे, उड़ी बीड़ी लगा के आगि लगा के राखि बिना सलाइएके सौंसे गाम जाइ देतै। आ तहिना काम करै छी, कनि भाँसँ काम कर बुआ। हे मसाला कनि भाँसँ दही तोरो तोरी भला एकरा दे, एकटा एकटा एकटा। हाँ हाँ, एहिना के तोकने छ। नमस्कार, हम राम खेलान। एक आदमी एगो लाइक कए देबै हमर वीडियो, ताकि हमरो मनमे जे आशा छै, बहुत आश राखने छियै, दर्शक लोकनि सब हमरा पसन्द करैए, हमर वीडियो देखैए, आओर जे कुछ कमी बेसी भए जेतै ओकरा जरूर कमेंटमे लिख कऽ हमरा तक पहुँचा देबै, ताकि अगाड़ीमे हम सुधार कए सकी। आओर बेल आइकन घंटीके दबाबै लए नहि बिसरबै। नमस्कार। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर दबाबी।